जी हेलो जवाना या सर गाड़ी पे देवी ये साइड कहाँ पे एक दिन बात करवा देने ते के बात चली अरे और में चला चला आई ठीक है केवाई पीके जनता कॉलेज चले आ जते रीति हेलो गाड़ी अंदर चलो हैंडल पकड़ लिए तो सर चलो क्या हुआ यहाँ रहते पर सिंगर लगते ना लगाते सिंगर घायल 9 बजे पहुंच जाएंगे। आधार कार्ड ठीक ठीक है और स्क्रीन लगो आगे आगे ने करके है देखिए सीन एक्शन पे एक्शन देंगे आम हम सेम टू सेम कहां पर भेज दे छी यो सर दे लिया है और बस ठीक है। लोग अभी कोसी नदी में नाव से पार कर रहे हैं। ये देखिए ये देखिए ये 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 मेरा खेवैया जी है, कितना छोटा बच्चा है। चलिए रुको, ये सिंगर घायल घुरन है और आपको और दिखा रहे हैं। ये मोटरसाइकिल वाले हैं भाई साहब, और मोटरसाइकिल देखिए यहाँ है, देख रहे हैं आप लोग। संतोष जी हैं मेरे बहुत ही अच्छे मित्र और सहयोगी, जो इंडिया में नहीं पूरे विश्व में राज करता है। और गाड़ी का स्पीड देखिए, स्टार्ट करके जा रहा है, देख रहे हैं आप लोग 160 के स्पीड में है। अभी देखिए भैया, अभी हम लोग शूट पे आए थे, जो कि माननीय मेरा बड़े भैया स्टेज स्टार संजय पवन और उनका ही और एक मिथिला बाबा रे बाबा तोरा जे कहै छलियौ पढ़े ला तेरे चल जा जली बकरी चल खेबही बाबा खेबही रे छिनड़ी से अरे बियाह करबी रे। हे ओतबी टाके बता बियाह करतै करा न दै छै अस्थिर अस्थिर न रह रे। कोनो भी बात करबै चुपचाप हिलबै नहीं हिलू नहीं हिलू नहीं यो। अच्छा हे दुर्गा मैया हमरा हम के लियौ कि तोरा हमरा न केले हम के लियौ कि तोरा हमरा न केले बेवफा भेले बेवफा बेवफा है से तोरा कथी भेलो बियाहो न करि देलियो या तै बेवफा भए गेली की कहू तुमने कहै छै कहै काने लगबो काने लगबो बाबा आवाज दूर छै 1 मिनट से ज्यादा बाबा आवाज किया न ना है देखिए बता नहीं जनरेटर चला ओना सा ओना सा तुम चले लौने दाबिए गला लाबली आबे आबे बाजी जा जा हे ए अजी हे ओकरा सीधा करू जा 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 उधर धै रे लग सदा ने जना के चल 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 बाबा गो बाबा जाइ छौ आब की जो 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 ओना काम करके जो हरा हरा उड़ा हरा लड़का ए हां रे ए बात कर अरे घाट हमरा बता दे बाबा कर लागै छै पैसा ला ना अरे ला ना पैसा चाइयो पी लेली चपाइयो देलियो चाइयो पी लेली आ पैसो नै देलियै हमरा वही महीना चलि गेल पीलियै चाइयो नै पीलियै। हां ठीक छौ चल हम अरे काम कर ना ओ बियाह करा दे अरे हां त नेपाल में बड़ा मिलै छै रे। अरे नेपाल में मिलै छै हां जो हां बियाह चल भागै छै कल भागै छै हमरे जोलो जेतै ने। अरे घाट जोतै घाट गमछा तोरा के की करबी छोड़ा छकर गमछा रख। अच्छा बाबा एना बन। नहि बुढ़ले रहतो रे। एना बन हम। और सब सब चीज ठीक छै। जाइ छु त चाय के पैसा देली? पैसो लेबे कह। कमाल चाय के पैसा दे। एते गप भेलै चाय के पैसा दे। जल्दी आबा। दऽ देलकै बाबा को बाबा बोल ने। गो बाबा बौआ रे पैसा दए देलियौ की? बिस्कुट लेबही? बिस्कुट राखै छी कह? नहि नहि छ? ले त खाइ लेबो फेर शूटिंगमे। पढ़ै लए जाइ छी रे? आँ कतेमे पढ़ै छी? बज न रे। बोला वाह बरे हे सुगा बोला बोला पढ़ै छी कह? आँ बहुते एको ढकिया एको ढकिया एक ढकिया पढ़ि ले ले तू कमाल के। और सब ठीक छौ? चलबौ पुरका बियाह कए दो आराम से रह। जिंदगी जान बता तब न करबो। करबी बियाह पुरका? करबी? हाँ बियाह करबी ना?